मास्क भऽ गेलै, दबाइ लऽ लेलियै, कोरोना खतम। मानि लिअ गर्मी छै, अभी कनी देरके लेल खोललियै, मास्क तऽ लगे यूज करिते छियै। गलत बात छै, अवश्य लैत अथी जहन पूरा विश्वमे पूरा अथी छै तऽ हमर अहाँके कोन अथी छै, अवश्य वैक्सीन लैत सब लैत। हँ, वैक्सीन 19 तारीखके लेलहुँ, कोनो बोखार कोनो ठण्ड नहि, फर्स्ट क्लास छी हम। नहि, सब जो हमरा आरके कहावत इएह छै जे मतलब जे नहि लिअ चाहै छथि ई आबिकऽ जरूरसँ लेत अपन मतलब वैक्सीन। हुनका कहबनि जे सुरक्षितके लेल सरकार दऽ रहल छै, सब गोरा लिअ, सुरक्षित रहब। सब लेबऽ आब इच्छुक भऽ गेलखिन, सब लऽ रहल छथिन। आब सबके घरे घरे जाके पढ़ा लिखा देलियनि, सब लऽ रहल छथिन। की पढ़ा देलियै ने जे? कहलियनि हँ जे अनाजे बंद भऽ जायत नहि लेब तऽ। आइ हम राजनगर के सीवीपट्टी मध्य विद्यालय पर पहुँचल छी और एतऽ वैक्सीनेशन के लेल लोक सब आयल छथि। की नाम अछि अहाँके? भोगिंदर कामत। जी भोगेंद्र कामत जी, एहिठाम किया केलहुँ हेँ? वैक्सीन लै लए। वैक्सीन लऽ लेलहुँ? की नाम अछि अहाँके? राजेश साफी। जी, वैक्सीन लेलहुँ? जी। और बहुते गोटे वैक्सीन नहि लेबऽ चाहै छै, हुनका की कहबनि? नहि नहि, सब जो हमरा आरके कहावत इएह छै जे मतलब जे नहि लिअ चाहै छथि ई आबिकऽ जरूरसँ लेत अपन मतलब वैक्सीन। तेसर दिन अछि, हमर पहिले रोज 16 तारीखमे लेने रही, तकर बाद एक बेर आओर लगलनि यऽ, फेर आइ तेसर रोज अछि। अच्छा, बहुते गोटे कहै छथि जे वैक्सीन नहि लेता तऽ हुनका जे छै से राशन पानी नहि देतै, तेँ एते भीड़ छै की? नहि, ई कोनो एहन बात नहि, जरूरी छै वैक्सीन लेनाइ, लेकिन लोकके कनि अथी करबाके लेल तऽ ई कहनाइ जरूरी छै, नहि कहतै तऽ जो दौड़े कोइ लेबे नहि करतै। की नाम है? पुष्पा। वैक्सीन लेलहुँ? नहि। किएक नहि लेलियै? अखन कहाँ ले कागज। वैक्सीन लेबऽ लए एलियै? हँ। की नाम अछि अहाँके? हमर नाम? हँ हँ। हमर नाम विनोद मल्लिक। वैक्सीन लेलहुँ? नहि लेलहुँ, लै लए ठाढ़ छी। वैक्सीन नहि लेलहुँ हेँ, लै लए ठाढ़ छी। बहुते गोटे वैक्सीन नहि लेबऽ चाहै छै, हुनका की कहबनि? लऽ लै लए। लऽ लेबाक लेल वैक्सीन लेनाइ जरूरी छै? जरूरी छै। कुछ महिला सब छथिन, हिनका सबसँ बात करै छियनि जे अहाँ सब वैक्सीन लेलहुँ कि नहि। की नाम अइ? जानकी देवी। वैक्सीन लेलहुँ? नहि लेलहुँ हँ एखन सर। वैक्सीन लेबऽके लेल लाइनमे छी? हँ। बारीके इंतजार कऽ रहल छी? हँ, सही लेकिन बात। बहुते गोटे वैक्सीन लेबऽ लेल नहि अबै छथिन, हुनका की कहबनि? हुनका कहबनि जे सुरक्षितके लेल सरकार दऽ रहल छै, सब गोरा लिअ, सुरक्षित रहब। एहिठाम युवा सब छथिन, हुनको सबसँ बात करब जे वैक्सीन लेलथि कि नहि। की नाम अइ? हमर नाम भेल राहुल कुमार झा। वैक्सीन लेलहुँ? हँ, 3 महीना पहिले लऽ लेलहुँ। बढ़िआँ बात। बहुते गोटे वैक्सीन नहि लेबऽ चाहै छथिन, हुनका की कहबनि? सब लेबऽ आब इच्छुक भऽ गेलखिन, सब लऽ रहल छथिन। आब सबके घरे घरे जाके पढ़ा लिखा देलियनि, सब लऽ रहल छथिन। की पढ़ा देलियै ने जे? कहलियनि हँ जे अनाजे बंद भऽ जायत नहि लेब तऽ। सरकार की एजेंडा छै? की नाम अछि अहाँके? सीताकान्त झा। अपने छी से डीलर छी की? हँ। सुनबामे आयल है जे कोनो एहन फरमान जारी भेलै जे जे गोटे वैक्सीन नहि लेता हुनका जे छै से राशन पानी नहि मिलतै? हमरा कोनो जानकारी नहि छै बारेमे। कोनो लिखित जानकारी नहि? अब्बा छै की? हँ यौ। अच्छा, बाबा छथिन, हिनका से पूछि लियनि जे ई अब्बा छै या की सही बात छै। की नाम है? दुलारचंद राय। जी सर, वैक्सीन वैक्सीन लेलहुँ? हँ हँ, अगले डोजमे लेलहुँ। बहुते गोटे जे छै से वैक्सीन नहि लेबऽ चाहै छथि, हुनका अहाँ की कहबऽ चाहबनि जे वैक्सीन लैथ या नहि लैथ? जा हुनकर अपन मर्जी छनि, लैथ नहि लैथ, हमसब तऽ लेने छी। नहि, अहाँ सब वैक्सीन लेलाके बाद जे छै से केहन फील कऽ रहल छी? बहुत ठीक, कोनो दिक्कत नहि। कोनो दिक्कत नहि? कोनो दिक्कत नहि। तऽ देख सकै छी जे कते दिन पहिने लेलहुँ हेँ? करीब 12 अप्रैलमे। अप्रैल मई जून 3 महीनाके होमऽ जा रहल छनि। फर्स्ट डोज लेने हेता या सेकेंड डोज लेने हेता, तऽ सेहो पूछि लै छी जे सेकेंड डोज से लेलहुँ हेँ कि नहि? सेकेंड डोज नहि एखन एला। सेकेंड डोज नहि लेलथि हेँ, मुदा फर्स्ट डोज लेलाके बाद तन्दुरुस्त छथि, अहाँके सामनेमे छथि। सङ्गे हम हिनकासँ पुछबनि जे अहाँ वैक्सीन लेलहुँ कि नहि। की नाम है सर? भूपेंद्र नाथ झा। वैक्सीन लेलहुँ? हँ, लेलहुँ। सेकेंड डोज सेहो लेलहुँ कि नहि? सेकेंड डोज 84 दिनक बाद कहै छै। 84 दिनक बाद कहै छै। तऽ बहुते गोटे वैक्सीनसँ जे छै से भागि रहल छथि, हुनका की कहबनि जे वैक्सीन लेथि या नहि लेथि? गलत बात छै, अवश्य लैत अथी जहन पूरा विश्वमे पूरा अथी छै तऽ हमर अहाँके कोन अथी छै, अवश्य वैक्सीन लैत सब लैत। हिनकर बात पर अहाँ सब गौर करू। बहुते गोटेमे अफवाह फैल गेल अछि जे वैक्सीन लेबऽसँ ई तरहक जे छै से दुविधा होइए या विभिन्न तरहके जे छै से भ्रान्ति फैल गेल अछि। तऽ ओहि लोकके हम ई कहऽ चाहबनि जे अहाँ सब वैक्सीन लिअ। बहुते गोटे लोक वैक्सीन लेबऽ लेल आयल छथि। आ आब थर्ड फेज सेहो आबि रहल छै सर, तऽ थर्ड फेजके बारेमे किछु जानकारी अछि जे कोरोनाके जे छै तेसर लहर जे छै से आबि रहल अछि? हँ, जानकारी अछि। अथी थर्ड फेजके अथी बच्चाके छलैए जे बच्चाके तऽ आब बच्चापर सँ हटि कऽ फेर भऽ रहल छै कि जे नहि थर्ड फेज जे छै कोरोनाके चलत अथी। तऽ आब पहिले सेकेंड डोज हमरा सबके लागि जाय तकर बादे ने बुझबै जे सुरक्षित छी। हम अहाँके राजनगरके शिविपट्टी मध्य विद्यालयसँ देखा रहल छी जे एहिठाम वैक्सीनेशन ले वैक्सीन लेबऽके लेल बहुते रास लोग घरसँ निकलि कऽ आयल छथि आ बहुते गोटे अखनो दुविधामे छथि जे वैक्सीन ली या नहि ली। बहुते गोटे कहै छथि जे वैक्सीन लेबऽसँ ई प्रकारके बीमारी भऽ जाइए, एहि तरीकाके जे छै से अफवाह छै। तऽ अफवाहके तोड़ैत मिथिला दस्तकके माध्यमसँ तमाम लोकके हम आग्रह करबनि जे अहूँ सब वैक्सीन लिअ। सङ्गे जे वैक्सीनेशनके प्रति जे अहाँ सबके उदासीनता अछि ओहि उदासीनताके कम करू। आओर कुछ युवा छथि हुनकोसँ बात करी। आब मास्क नहि पहिनै छियै की? मास्क भऽ गेलै, दबाइ लऽ लेलियै, कोरोना खतम। मास्क लऽ लेलियै, दबाइ लऽ लेलियै, कोरोना खतम। मुदा वैक्सीनेशनके कुछ अर्थ होइ छै। वैक्सीनेशन मतलब भेलै जे अहाँके कोरोनासँ सुरक्षाके लेल एक प्रकारके इम्यूनिटी डेवलप करत। ई नहि छै जे कखनो जे कोरोना नहि हेतै, कोरोना हेतै लेकिन कोरोना जे छै से दबि जेतै या हमरा जे इम्यूनिटी डेवलप भऽ रहल छै हमरा बॉडीमे ओहि इम्यूनिटीके बल पर जे छै से ओकर इम्यूनिटी कमजोर हेतै, तैँ जे छै से ओकरा हम पछाड़ि देबै। तऽ एकर मतलब ई नहि छै कि कोरोनाके जे छै से अहाँ इग्नोर कऽ कऽ चलबै। मानि लिअ गर्मी छै, अभी कहीं देरके लेल खोललियै, मास्क तऽ लगे यूज करिते छियै। वैक्सीन लेलहुँ ने? हाँ, वैक्सीन 19 तारीखके लेलहुँ। कोनो बोखार कोनो ठण्ड नहि, फर्स्ट क्लास छी हम। की कहबनि जे वैक्सीन नहि लै छथि हुनका? हम तऽ कहबनि सब बुजुर्गके जे वैक्सीन लिअ, आ चाहे बच्चा होइ सब माँ बहिन सबके कहबनि जे लिअ अहाँ वैक्सीन, एहिसँ अहूँ सुरक्षित रहब, परिवारो सुरक्षित रहत आ समाजो सुरक्षित रहत। ई आवाज बहुत दूर तक जेबाक चाही। जतेक गोटे देख रहल छी व्यूअर्स, अहाँ सब एहि वीडियोके शेयर करी। बहुते गोटे चाहै छथि जे हम वैक्सीन नहि ली या सामाजिक मुद्दाके कारण बहुते गोटेमे जे छै भ्रम फायदा फैल गेलै जे वैक्सीन लेबाक चाही या नहि लेबाक चाही, एहि तरीकाके जे छै से दुविधा अछि। तऽ एहि दुविधाके तोड़ैत सब गोटेके जे छै से वैक्सीन लेबऽ हेतु अहाँ सब एहि वीडियोके शेयर करी, सङ्गे कमेंट कऽ के बताबी जे अपने सबके ई वीडियो केहन लागल है। साथमे हमर चैनल मिथिला दस्तकके एखन धरि सब्सक्राइब नहि केलहुँ हँ तऽ सब्सक्राइब करी। सङ्गे एहि वीडियोके अहाँ सब फेसबुक पेज पर देख रहल छी तऽ लाइक करी, फॉलो करी। बहुत बहुत धन्यवाद। जय हिंद, जय भारत, जय मिथिला।